है। तो तती तारी हम। अरे डाइन जोगिन सब बढ़िया बढ़िया सुतर सुतर आदमी के नजर लगा दे है, डाइन जोगिन कह दे है, कह दे है। कथी तदी? हमर लेलवा के की कहू। नहीं नहीं, तती त देते। आ सब दिन के सोच के सोच रह गेली ना। तो तेला तेल बदल थे। हे भगवान, रुकू कनी, अबै छी हम। तो थोत न लाओ तो तेल लाओ, थोत थी तो ई हाल है, आ तेल लाओ तो पता नहीं अब लोग तती तती होते। देखू आब हम कथी कहै छी। बाबा ई तती है। ई भग डाइन जोगिन भगावे वाला आइडिया है। बाबा अरे उ सब भाग नहीं जाते, लगे में नहीं आते, नजर नहीं लागते डाइन जोगिन के। अहाँ तो बाते नहीं बुझै छी, की कहू। तोली ते एना चलू ना। कथी? थम से बढ़िया धरे में बांध दियो ना। घर के नजर थोड़ी ना लागते, अहाँ के नजर लागते। त अहाँ बाते नहीं बुझै छी हमर। देखू ना, ई जे लगा देबै अहाँ के गला में त अहाँ के कोई नजर उठा के नहीं देख सकते, ओकर आंखें फूट जाते। एमर एमर करू मुरी। अब आ गदल डालैया दे। नहीं नहीं, करते त डालैया अच्छी मिलताई के दांत लदी आई। अरे मिरचाई है तो दक लगबे करते ना के। टूट गेलौ। यहाँ टूट गेलै, देखी छी आंसू भेलै। अहाँ तऽ बढ़िया से की कहू। अथू बगली। हाँ तऽ नहीं। दुबे तोली ते आउ अतः ई गमछा हटाउ न पहिले। तो एक तऽ अहाँके ई केस जिलेबी जकाँ टेढ़ मेढ़, की कहू, कटा लेती तऽ नहीं होती है दसई में। आ दथाई में मूलन मालन है तो मूलन में तो तबाई। मूरन आब अहाँ करबै। हाँ अलबा आब ई धजियाही डैनी सब कोई नहीं तकते अहाँ के ऊपर, आ तकते तऽ आँखे फूटि जेतै। तऽ ते तर हमल जे तकते ओकरा तऽ हमर आ, वो कल फुट देती आए। तऽ नहीं। भले फुट देते। आ सुनू ना। देती ना वो बतरी तती थौ फुटती आए ते बतरी ते ढर ढर ले। बकरी के नहीं तऽ डाइन जोगिन सबके। तू ही ताली दे तती ते रात फुट देती ते बतरियो तती तई। दसाई जे पड़े है ना। हाँ। डाइन जोगिन सब बढ़िया बढ़िया आदमी के कह दे है, आ ई जे लगा लेबै ना तऽ करते कथी, देखबे करते तऽ आँखि हम फूटि तो जेतै। ताई दी थी हमरा तो दे। के तऽ एक हमर बातो नहीं बाज। नहीं दोसर तीद तो दे। कथी? नहीं आते नहीं तो हम। हे कहू ना, हम अहाँके घर रहल छी ना, कहू ना। अथी तो देतै। कथी का देतै? केना तही बुझबे न तरी। कहू ना। तोली ते धोलू ना, दोसरे तीद तो देतै। ए तऽ कहली कतऽ गेल छली तखन तऽ? आ तोत पदेल थलिया। कथी करे? आ ये एगो आदमी थे भेट तरे। कोन आदमी से यौ? ये मुली ततरी थियल दिया नाश्ता। तो के आदमी छले से खिया दे आ कह देलिए? ये नहीं है बुलबा ददुआ। हां उहे बुलबा बनसा। देखो हम कह देलिए जहां दसे पड़ले ने कोई कुछ देते खाए के नहीं है। हेलो आओ। हाँ। देब देना था भाई। अरे हम देबै तो हम तो घर वाली छी ने, हम देबै तो खा लेबै, आ दोसर कोई के गांव में एमर ओमर कोई देतै तो कब का के हम खा के आयल छी। आ भूत ना, लागल। ना, हम खा के आयल आ छी। भूत लागल देतै यो। हाँ तो भूख लागल है तो हमरा से मांगब ना, हम दऽ देब ने, केकरा जरे पूछ लेब। तोली के तो वो मल देते ना अभी माने तो। जकर भूख लगतै घरे चलि आयब, ठीक है? हाँ होते ते। हाँ। लेबू। लियो, हम जाइ छी अंदर, खाना अभी नहीं बनल है। नहीं बनले? नहीं, अहाँ जाउ ने, भैंसी के कुछ अथी सब कऽ दू, सानी सब लगा दू, जाउ। भैंसियो ने थलती है। आँय? भैंसियो ने थलती है। तऽ कहाँ खैते अभी, हम अभी बनबै छी, जाउ भैंसी के सानी लगा देब आ फेर चलि आयब। आ बनिया थे बनाए खाना। हे ते ला। ले ना तात ना तात नहीं मधु ये तो बाप के बेटा थे तो तात ना थारा थे फूट देतो। हाँ हमर दाल बाल दाल दी देता दी तो रात फूट देते ए दे तो हमरा अपना ताती है ए हट ततबे थार बन लाले माल छिन लते मारना तते बुझती रे ए तते बुझती लाल बे थाल तात नहीं मत दे तात ए तात ना ये तो बात बेटा से तो तात ना चल बे दादी तनी दुई भावे दाम में दिल में बथलाया धल तन में बथा लिया। क्या है ये? हाय हाथ तैला लदाबै छी एहिमे। मिर्चा ले एक ठो। कथी? एक मिर्ची। तै आई। ए पपीता भी लगा लो ना। आई पपीता पी दै छी हम। पपीता नहीं, पपीता पप्पी नहीं। एतबा तहु। हाँ। हमरा पर न तातू। हाँ। ओना आइत फुटि जाय। कैसे? लब बम है इसमें। हाय दे में नहीं भीरू ना। तू दूध दिला दे या। दे में भीरी थी तो दे के ना दूध तरिया। कितना सुना? एतबा तहु। हाँ। तत धर है। हाँ? तत धर है। धर तत है हमरा दिल में। हमरा तो पता न चलिया। हमरा दिल में धर है तो थुत्ता तहाँ धराइल है। हाँ? हमरा दिल में थुत्ता तहाँ धराइल है। थुत्ता? हाँ? न बुझै छियै? कुत्ता? हाँ थुत्ता। कुत्ता? थुत्ता। कुत्ता? हाँ तेरी ते तू ताहे के दिल में दलाल रहत। एतबा तहु हमरे से बोलने नहीं आता है। लब त हम बेथी ते बदै छियै। ते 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 ते। एतबा तहु। हम्म। तती नाम है। हाँ। सुनू ना। हाँ। एतबा तहु। हाँ। हमर धल वाली बांध देलती है ती तेतरो नजर न ला दे। हमला बुझाइया ई बांध देलती ना हमरा आके नजर तो थेते बदले। ये नींबू दे ना सर। ये थोड़ा थोड़ा दर्दन त थाइया नजर न लदी है। ये नींबू से शरबत बना के पियेंगे, गर्मी बहुत है ना। थारो बात हम ताई तीता थी। नींबू पानी इहो लालू। मिलता ही लालू लाथू न लालू ओकरा बढ़िया से मसाला पीथू आ मछली के तेल से आ दुनू ते थाई बल बढ़िया लदी थी। बुर्बक बुद्धू ये लगा के नजर उतरेगा। ए ब तत त न तत ते आयल थे ते ते पेंट तते आ बुद्धि थी कि हम स्टाइल माली थी हमरा थल मिलतू ना। थौरी नहीं तो बुलिया नहीं तर पिथाली ते पे ते थी उ दरादारी से तार या ते हम स्टाइल माली थी। लो बा एहन त ये स्टाइल भेला। अब थे तू दे मैंने देखा था ना। चटाई मरा कल दे दिया। ए बुलबा ए ने सुन हमरे त हमला हाय माल देने ते आले भदेबा कैला हमरा पर नहीं ताता ना। कैला ना रे लबा आनल भदेबा कैला कैला लबा दथाई पड़ल है दे दी तो ना हमर दाल वाली से बना देल दी दे हमरा पता ती ना ओकर दुनू हाथ फूट देतै। नहीं हमर तोर कनिया बड़ होशियार हो लोग डार में बांधे तोरा घेटे में दे देने। हां हमरा तो नित्ता से ऊपरी नजर लदित रहती ना वही दुआरे बांध देल दिया। जरूर बेवकूफ तोर कनिया तोरा बेवकूफ बनल कौआ कह जाती हमरा तनिया के बारे में तो तू तो ताला तो ठीक ना होता। अच्छा रे ए मार दे। लोग लहसुन कत बांधे छै डार पर ने? डार में बड़ा डोड में बांधे छै। हे त दला दोइल में नहीं बांधी थाई अब बलता बलता दान बदली त ना बुझी तो एते बड़ी नजर लाइ जाय थाई। तो तेरे बार तू घेट में बांधली। कथी? घेट में बांधली वएह दुआरे। हां। अरे तोरा बेवकूफ बनल कौआ कनिया चट्टा सब हंसै छौ धिया पुता सब चरबा ओतऽ बन्है कोई की आई? हमला बेवकूफ बनल। अल्हू बनने छौ देख अल्हू। हाँ आलू आय। आलू को बनै छै। मिलता ही होता है। अरे दसई चढ़ै छै त लहसुन आ हींग बान्हल जाइ छै डाँर में। हाँ। लबा हमला तो आलू पाइन देने है। तू जरा बेवकूफ चा बकनाइर के बकनाइरे रह गेला सब दिन। तो तो तोरा कन है तो तोहर बहू से अपन घर वाला हम बांध देबै त कोनो छौरी मोगी हमर घर वाला दिशा नहीं तकते कोनो लबा कोनो छौरी से हमर स्या के लव नहीं हेतै तै दुआरे बांध देबै छौ। ए तै पे एगो थौरी थली मिलल त हमरा रह मिलल ने। हां मौदी ते थे हिम्मत। वएह दुआरे तोरा बेवकूफ बनल को चट्टा। दाई दी मौदी ते दू ही हल मालबे। मारी है ने पीटी है बढ़िया जगह जो। थौरी हमारी धान ता देलते। वएह तोरी भाई गेलो ने। भाई गेलो ने यहाँ लहसुन पियो देख के भाई गेलो। अरे तोहर दिमागे हो लहसुन पियो सरवा जो तोरा बुद्धि कुछ नहीं देबा। अरे दी हमरा ना ते ने कह अरे जोरे तू साला लहसुन पियो छा बा। एतने बैठे। अरे जोरे तरकारी के दुकान सरवा जो। जो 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 दतवा दो। देख तरकारी दुकान में लहसुन मिले है मिर्ची मिले है प्याज आलू सब ने सब तोरा तू दुकान जा जो। दाई दी ना मौदी दे देबे 2 लाख। आए दिन सही लहसुन पियो लक हम लोग के सामने में नहीं आबे है। एक तो बकनाइर छ साला महा बकनाइर भोजू लगै छ। बकनाइर भ गेला। दाई दी मौदी दे दे तो देबे अब।